खेत में हाथ नहीं लगा सकै छियै। मारबै, अपने मारबै। एहिमे गहूम नहि केना हम मारबै, केना मारबै? मारते जा काका दुनू परानी के पड़ जा पड़े ना मार के बेटी मार। मार के मगी जय हाय हाय जय हाय। बचा बचा के बेटी मार। हाय, एहिमे ककरो काटे नहि देबै। अरे हम नहि काटि सकै छी गहूम, हम ककरो काटे नहि देबै। किया ने ककरो नहि पकड़ काटबै। एकरा छौड़ा मारि देबै हम। दूरी पकड़ रे बाजार खसा कथि बजे गेहूं के गेहूं। नया नवेली एखन कनिया छियै, गहूम कटै छी किया खरे खरे, गहूम कटै छी किया खरे खरे, गिरह तवा आ गिरह तवा गेलै चाही लबैले, गहूम राखू अपन घरे। बाप जनम नहि खेलहुँ पान आ गाड़ि दऽ कऽ गेल परान। कह मालिक भऽ कऽ जमींदार भऽ कऽ तखन जे छै एहि जन बन के चाकरी करै छी। हाँ हेलो मालिक, नेटवर्क में आओ, नेटवर्क में आवाज नहीं आबि रहल ये। की कहलियै? अटकटवा गहूम कटवावे के ये। अरे अभी फुर्सत नहीं है मालिक, राखू राखू फोन राखू, अखन टाइम नहीं है हमरा पास। ठीक छै ठीक छै राखू। ये हमरा सुतले छोड़ देली आ यहाँ कतऽ चलि गेली? ए अहाँ हे, एक मिनट एक मिनट। ए धत तेरी बहिन, की कहै छी? तेते ने मलकावा सबके फोन आबै छै, कहै छै हमर गहूम काटि दे तऽ हमर गहूम काटि दे, उएह के फोन उठबै के चक्कर में यहाँ के नहीं उठा पेलहुँ आ चलि गेलियै कात में कनि। ए, लोगे के कटाई पर ध्यान देबै कि हमरो पर? ए अहाँ पर तऽ पूरा पूरा ध्यान छै। कथी अहाँ हमरा पर ध्यान देब? लोग तऽ पट पट बच्चा दे रहल आ एगो हम ओनाहिते छी, हमरा माय बने के शौक ना है। ए हमर राम प्यारी, अरे चैत में दौनी चल रहा है आ थ्रेसर से भूसा निकल रहा है, तो अभी दौनी के समय है ना, गहूम कटनी के समय है। गहूम कटनी करके फ्री हो जाएंगे ना, तकर बाद पट सिन बच्चा दे देंगे। चलू नींद अबिया, एक बार सुत रहे छी। दा, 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 दा। आइ, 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 हरदम अहाँ हमरा तऽ सबके गहूम कटि गेलै आ हमर गहूम ओहिना खेतमे पड़ल छै। की करबै, जन भेटै नहि छै। जकरा लग जाइ छी कहै छै आइ फुर्सत नहि छै, 4 दिनके बाद फुर्सत हेतऽ। गाममे एकटा रीपर छै, ओकरो कहलियै, कहलकै हौ बाबा एखन फुर्सत कहाँ छऽ। की करबै आँय, आ कटबै नहि तऽ खेतेमे सभटा ओहिना ढेर जेतै। जाइ छियै तिनही टोला पर, देखबै ओहिठाम जन भेटै छै कि नहि भेटै छै। आन दिन कोई नहीं पूछे छै जे ला छाता पुराली हमर ई काज क दिया, आ अब भी कहे हमर गेहूं काट दे त हमर गेहूं काट दे। हम दोसर के गेहूं किया काट दे? जाय गिरहत के धने छै ताई गिरहत के नाम गेहूं काटबै आय। आ से लोग सब कहते ए कन्या न छतरपुर वाली, कथी कतऽ कहै छथिन? झटकल जाइ छ? कतऽ झटकल जाइ छी? मालिक के गेहूं काट के एलियै या आ दूगो सरसों छलै से बीछ लेलियै, जाइ छै खाना पीना खा के अबै तऽ सबटा बोझा बान्हबै। आ कहलिया की कन्या, हाँ कनि हमरो गहूम काटि न दे। हमरा पास में फुर्सत नहीं छै जे हिनकर गेहूं काटि देबै। जाय मालिक के धान कटलियै या मसूरी खुरलियै या सरसों खुरलियै तेकर ने गेहूं समेटबै आँय, कि हम दोसर के जेबै करै ला? आन दिन तऽ कोइ ने कोनो चीज ला कहै छथिन, दोसरा गाँव के जन सब बोला के करबा लै छथिन आ गेहूं नहि काटि देलकन से। केहन गप करै छ कन्या? अरे जखन जे जरूरी रहै छै जकर तऽ देखलहुँ तऽ खाली छै तऽ बजा कऽ करबा लै छियै। अरे बोनि देबऽ ने। हमरा बोनु नहि लेबे के, हमरा मालिक के अपने 5-6 बीघा में गेहूं कयने छथिन, काटते काटते तऽ हमरा फुर्सत होबे नहि करतै, तऽ हम हिनकर गेहूं कतऽ से जाबथिन काटे ला? हमरा नहि हन टाइम, हम जाइ छी घर, हमरा खाना आ पीना सुन बना। हे हे कन्या, कनि बढ़ाइए कऽ बोनि लऽ लिहा, आ कनि मेघ बुनी भऽ जेतै तऽ सभटा गहूँम जे छै से खेतेमे रहि जेतै। ओहि बेर एनाहिते ने कहलखिन हे कनिया कनिका मसुरी उखाड़ि दे, आ मसुरी उखाड़ि देलियनि तऽ केना एना कऽ कऽ घीच कऽ बोनि निकालि लेलखिन देलखिन। तऽ अगर कट्टर लेखन करैत रहै छथिन तऽ के हिनका खेतमे जेतनि काटै ला आँय? लोक जन बन के 2 मुट्ठी बढ़ा कऽ दऽ दै से लोभे आबे आँय, आ हिनका के एना कऽ कऽ घीच लै छथिन। ए एते ले जेबह तोरा बाप के ह खेत कयने छ? तऽ ओनाहिते जनक है, एहि महीना सब जनक रा कऽ चलै छै, केकरा कटनी से फुर्सत से जतन हिनका खेत में मकठवा में बोन करे ला। तऽ एहिबेर बढ़ा कऽ देबै कनिया। देख देख आब की करी, की करियै? ई तऽ गहूँम कऽ कऽ हम पछता रहल छी, फँसि गेलहुँ। आँय पूँजी लगेलियै कि गहूँम हैत, आब एना जे जन नहि भेटतै तऽ सभटा गहूँम खेतेमे रहि जेतै। जाइ छै कनि दोसर टोला पर देखै लए। कहला मालिक 5 बोझ गहूम लेब। पहिलुका वाला जब बाबत खोजबै न, 10 बोझ में से 1 बोझ दै छियै जौन के, से वाला नहीं है। हाँ, आ एतबे नहीं, एक और बात सुन लिअ, व्यवस्था पूरा टाइट रहबाक चाही। चाय भऽ गेल, बिस्कुट भऽ गेल, घुटका भऽ गेल, एक चिलम तऽ गांजा चाहबे करै छी अहाँ, बुझलियै? कोनो व्यवस्थामे कमी रहत तऽ सोझे गहूम कटनाइ छोड़ि कऽ हमसब चलि आयब घर पर। हाँ, की कहलियै? नहि देबै? ये हाथ रहू ना। एक मिनट, एक मिनट, देखियौ, 10 बोझमे 1 बोझ हम नहि लऽ सकै छी। 5 बोझमे 1 बोझ देबै गहूम तऽ ठीक छै, काटि देब, आ नहि देबै तऽ कोइ बात नहि। नहि देबै तऽ ठीक छै, राखू, केकर राखू। फोन अबैया बार बार? की कहै छी, गिरहत सबके फोन छै, गिरहत लो, सबके। रहू। आँय, अहाँ दोसरे में लागल रहै छी। गिरहत सब देखै छै परेशान केने या फोन कऽ कऽ के कोई हमर गहूम चुनालाल छै। के छी? है चुनालाल। के छी? आ बौआ, हमरा बिसरि गेला? ए दचुट्टा बुढ़बा, ये ये घोघ तान ना, घोघ तान ना। हाँ, की बात, की बात? ई के छौ? के छै? हाँ। की भेला? चश्मा साफ कऽ के आ तकर बाद बढ़िया जकाँ देखह। ले आब देखब, देखा के है। की मुँह चटपटाबै छह? आँय, ई कोन चल छी? जा की कहलियै बौआ। हाँ। कनिया तऽ देख सुनऽ मे लगै छौ की आ कि सिनेमा के हीरोइन रहो, हीरोइन। खबरदार, खबरदार, बुरी नजर वाले, तेरा मुंह काला। अरे मेंटेन करके अपना बहू के रखे हैं, मेंटेन करके। करिकबो ताबा के झाम ला के रगड़ के रखबाक ना, हाँ, हाँ। तो उ करिकबो ताबा चमकै लगै छै। हाँ, अपना बहू के देखै छह, कोनो चीज में हम कमी देने छियै? चमका के रखने छियै, चमका के। की बुझै छह हौ? हाँ, बात करैया हमरा ना। आयल तऽ छलहुँ काजसँ, लेकिन कोन काज? मैटर कनि दोसर दिस घुमि गेल। काज के बात करा, मैटर घुमावे के बात नहीं। हाँ। कोन क्रीम दै छी कनि हम सुन न रे बौ। काम के बात करो, काम के। नहि, नहि, कनि हम- मेरा बहू पर नजर काहे डालता है बुढ़वा? हाँ, कहता नहीं है मुंह में दांत नहीं, पेट में हाथ नहीं, आ चलता है इक्स लगाने। ये चलू ना, नाश्ता के टाइम भ गेलै। आय, नाश्ता के हमर टाइम भऽ गेलै हन। 8 बाजि रहल छै, जाइ छै नाश्ता करे। हट। अरे बौआ रे, सुन आय। चल हमरे ओहिठाम नाश्ता करिया, कनि गहूँम हमर काटि दिया, बुझली ना? नाश्ता चाय पानी जे कहबी ना, सबटा तोरा हम देबो, चल। ए तऽ गहूम कटवावे के है तोरा? नहीं, क्या कट्ठा है, क्या कट्ठा है? 5 कट्ठा। 5 कट्ठा? हाँ। 5 बोझा गहूम में से 1 बोझा गहूम हम लेबो, बुझलहक? 5 बोझ में से 1 बोझ? ऐ पगला गेला है, पगला गेला है। क्या बात? रे, 12 बोझ में 1 बोझ होइ छै ना। ए बरहिया में जाय है हमरा 1 बोझ दै ले? आँय, या तऽ 10 बोझा में से तऽ हम गछबे नहि करै छियै। आँय, 8 बोझा दै कहै, 8 बोझा काटि देबा तऽ 1 बोझा तोरा देबो, ताहिमे तऽ हम गछबे नहि करै छियै। 8 में 1 दऽ देबो आ नहि नाश्ता पानी सबटा फिर। नहि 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 नहि, 5 बोझा गहूम में से 1 बोझा हमरा चाही। देबहक तऽ ठीक छै, काटि देबह तब, आ नहि देबहक तऽ हैया जाइ छी नाश्ता करै लए, बहू साथे जाइ छी। अरे तोर बेटी के आब की करिए? आँय, नहि जे देबै तखन तऽ सबटा गहूँम खेतेमे रहि जेतै। आ कहले बौआ रे, एम्हर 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 आ रे, देख रे, कते तमसाइ छै तो, कते तमसाइ छै। कहलियौ कि चल, 5 में 1 लेबही ना? हाँ। देलियौ। ये आँय। उ बात सब तो ठीक है, हाँ। लेकिन चाय नाश्ता वाला बात कह दियो ना। एक मिनट, कहते हैं, कहते हैं डार्लिंग, काहे घबराते हो? तब हम जाओ। अरे एक मिनट बात सुन ले ना। हाँ। देख, तोरा खेती में हम टपबा, हाँ। हंसुआ भी आबै से पहिले तोरा चाय आ बिस्कुट सबसे पहिले आबि जेबाक चाही, बुझलह? तकर बाद तोरा देखा 3 टाइम हम शिखर पुड़िया खेबै, 3 टाइम। एगो जखन हंसुआ भिरेबै गहूम में, अच्छा। तखन एगो पुड़िया ढारि लेबै शिखर के, अरे आ तकर बाद दोपहर में हाँ। तोरा ठंडा पिला के, ठंडो के एगो बोतल चाही। हाँ। ठंडा पिला के बाद फेर शिखर पुड़िया खेबै। हाँ। आ साँझ में आ ओतबे नहि, एगो गांजा पुड़िया से चाही। आ हे, आ जब फिनिशिंग भऽ जेतऽ, थ्रेसर सब सबटा भऽ जेतऽ थ्रेसरिंग, तकर बाद एगो पौआ के दाम दऽ दिअ। साला तू गहूम कटनी में जा रहल छी कि बाराती में जा रहल छी जे हमरा एते गो लिस्ट तो दै दै छै, ई चाही, वो चाही, आ टाइम से चाही। नहि देबहक तऽ कोइ बात नहि, तू जा। हे, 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 की भेल? तमसा जाइ छै तुरंत, तमसा जाइ छै। अइ रौ। अच्छा चल, देलियो देलियो बौआ, सबटा जते ये। कहब सब देबो। जाजिम तकिया ले लै छी। जा तऽ क्या लऽ लिअ ने, तऽ लऽ लिअ, लऽ लिअ, जल्दी चलू। तब आब दै लए तैयारे छै सबटा, तऽ कोइ बात नहि। जाजिम तकिया। ई जाजिम तकिया लऽ कऽ की करबिही? अरे हम सब सुति सुति के काटे छियै गहूम, बुझलहक? चलू ए चलू। लेलहुँ जाजिम तकिया? हाँ ले लेली। चलू चलू चलू। आ कोई हँसुआ। नाश्ता न कैली है? अरे नाश्ता तऽ मिलबे करतै काका के खेती पर। आँय, तऽ अपना घर में कथी ला फालतू में नाश्ता हाँ हाँ बनबै ला नाश्ता पड़तै? भेटतै। चल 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 चल। आबो। कहलियो माय गे। हाँ। फुलचुनमा के गहूम नहीं कटबे? अखनी केकरो गेहूं नहीं काटबै, जाय मालिक के हम धैने छै तै मालिक में गेहूं काटबै। आय अखनी अनहैते 10 गो मालिक कहते हमर गेहूं काट दिअ तऽ हमर गेहूं काट दिअ। आय आ बाद में जे कोनो काम होतै तऽ पूछतौ? अभी खेत समटाबे के तऽ 10 गो कहै छै, आ बाद में तहन आब जे मालिक काज देतै तकरे ने काज कऽ देबै गे। आय हाली हाली काट, बढ़िया से काट लेबै सबेर सकाल, नहि तऽ बोझा बान्हि लेबै। ये छतरपुर वाली की भेलै? आ तो तऽ कहै छलहक जे जने नहि भेटत, आ देखक दूटा छाँटल जन भेटलै कि नहि भेटलै? ऐं, तोरे बुते एकटा गहूँम काटल होइ छै आ तोहीटा जनके काज करै छै। बुझहक ई कोढ़िया जन के कोई ले नहीं जाय ला चाहे छै, आ ई बुढ़बा कहै छै हम एकरा से गेहूं कटवा लेबै। देखै छी ई कते एकरा गेहूं काटि गई माय, देखी ने ओकर बहू के कते मेकअप कऽ के जाय, लिपस्टिक से घसि घसि के, ओना में कहूँ गहूम कटेतै? गे माय गे, सच्चो कहली गे बेटी, आई गे सोर सिंहार कऽ के लोग गेहूं काटे जाय है कि लोग सुति कऽ उठै छै, हंसुआ पकड़ै छै, गेहूं के खेत में जाय छै कि गेहूं काटब तऽ साल भर बैठ कऽ खायब। हे हमरा बहू के देख के अहाँ सब नहीं जरू। अरे जते मन हेतै मेकअप लगबै के तते लगेतै। अहाँ सब के छी बोलनहार ये? हाँ, बाजै लए आयल हन। अरे हम सुनल, हमर बहू सुनली, आ अहाँ सब छी बंडा बंडी बंडा बंडी। भगलहुँ कि नहि भगलहुँ? चल चल। ऐ ऐ तोरा सबके जे छै से कोनो काज नहि छ। ऐ तो सब अपन गहूम काटे ने, दोसर कते लिपस्टिक लगेने छै कते मेकअप करने छै ताहि पर ध्यान छ। तोहूँ सब लगा ले ने लिपस्टिक। अथी कहलकै जे जन नहि हेतै। चल। हम तऽ कहलियै। अरे चुप चल थाकि ना गेलहुँ, रौ, ताहि चल दुआरे ना। रुकि गेलियै। ए ई भुटबा केना कहैया हमरा सबके बनरा बनरी, अपने बन ठहै नेंग रहै तऽ नहि, आ हमरा सबके दूसैया। आ ई बुढ़बा जे खुद कहै से हमरा जन मिल गेल, आब हमर खेत कटा दे। एको कट्ठा तऽ काटिए नहि देतै, फेर हमरे सबके असरा होतै। आ कहब खेत एकर पूरा कटा जाय, देखै छियै केना काटि दै है। है कते दूर खेती है तोहर हौ? हाँ, तोड़ के चलै चलै थाकि गेलहुँ। रे खेती कोनो घर में होइ छै कि बाध में होइ छै? आला आबि तऽ गेलियै। आबि गेल? हँ हाँ हाँ, इएह छै, इएह कोला छै। ओ इएह कोला है ना? हाँ। अच्छा कटा देतै, ओहि लए कथी लए घबराइ छ तू? सबटा कटा देतै। अरे आधा घंटा के ई खेला छै। हाँ, बिछबै छी अतै, ठीक रह अतै। आइ गौ तोरी में ए लाउ तकिया लाउ, आराम करू। ए! आराम करू। आँय। ई जाजिम किया बिछबै छी? हयौ कते दूर से एलियै से देखलियै नहि? आँय, हमर कनिया थाकि गेलै, नया नवेली दुल्हिन छै, पहिलोट छै। आँय, आ फोकगर शरीर छै, एके बेर जे लोट दऽ देबै तऽ चहकि जेतै ने यौ। आँय, ताहि दुआरे 10 मिनट आराम करै दियौ आ तकर बाद भिड़बै तऽ एके सुरमे एकदम काटि देब अहाँके गाँव। तबे जाउ मालिक, अहाँ चाय आ बिस्कुट पहिले ले आउ, आ एगो शिखर पुड़िया पहिले ले लऽ। तोरी बहिनीके आँय, कटनी शुरू नहि केलक आँय आ फरमाइश शुरू कऽ देलक, चाह नेने आयब, शिखर नेने आयब, पराग नेने आयब। आ एकरा कनियाँके देखियौ ने केना लगै छै कि घरके बेडरूम पर सुतल छै। मर्दवा केहन छै साला। आ कहले बौआ हमरा की कहै छै? जा अहाँ एखन तक बैसले छियै एतऽ यौ? अरे हम तऽ कहलियै गेलै मालिक चाय बिस्कुट लऽ के आबितो हेतै, आ यहाँ बैसले रहि यौ। जाउ ने यौ। जाइ छी जाइ छी। तोरी बहिनके हँ, नाना नहि मरिहा जे आब दोसर बेरसँ हम अपने गहूँम करब, सबटा खेत बटैया लगा देब। अरे नया नवेली एखन कनिया छियै, गहूम कटै छिकिया खरे खरे, गहूम कटै छिकिया खरे खरे, गिरह तवा आ गिरह तवा गेलै चाही लबैले, गहूम राखू अपन घरे, गिरह तवा गेलै चाही लबैले, गहूम के बोझा राखू अपन घरे। ए आय। गहूम के बोझा जे घर लेके जेबै हाँ। आ गिरक देखत तऽ कथी कहत? अरे कथी कहतै, मलकाबा एतै तब ने। आँय, अखन गिरत गेल है चाय लाबै ले, बिस्कुट लाबै ले, घुटका लाबै ले, तऽ ओकरा समय लगतै ने। आँय, आ तब एने टपा के चले चले जाके अपना घर पर राखि आबी एक बोझा। आँय, हम एते काट देली है। कते काटली? एते। मरबै एते हैया है, एते हबे है, अखन एको बोझा कहाँ पुरलै ये? ये आँय, पूरा डार कन कनाया हमर। डाँड़ कनकनाइया? हाँ। आइए बेरी बेरी यहाँ के इएह कनकनाइया, इएह कनकनाइत रहैया। चलू चलू, बेड रेस्ट करू, चलू आराम करू, अहाँ आराम करू। अरे जान है तो जहान है, समझे कि नहीं? आँय, अरे जिंदगी समांग रहते न तो यहाँ हम गिरह तो बहुते मिलती। जब अहें नहीं रहबै तो हम गहूम लऽ के की करब? बाप जनम नहि खेलहुँ पान आ गाड़ि दऽ कऽ गेल परान। कह मालिक भऽ कऽ जमींदार भऽ कऽ तखन जे छै एहि जन बोनके चाकरी करै छी। आँय, जे जे कहैए से से करऽ पड़ैए। आइ गो तोरी बहिनके ई सब तऽ सुतल छै। रे रे चुनालाल, रे सरवा रे, रे रे कनिकबो लाज धाक नहि होइ छौ? आँय रे, हम बूढ़ छी, तोरा बाप दाखिल लगबौ आ तखन हमरा सामनेमे बहुके पजियाबै छै। रे देख, हाय हाय उठा रे। राति कऽ दुनू प्राणी नहि सुतै छै। आँय, आ जे दिनमे लोह लुहाठ भेल छै। राति के मालिक लाइट कटि जाइ छै, अध कचुए नींद रहि जाइया, ताहि दुआरे एतऽ आबि कऽ पूरा कऽ रहल छलियै। तोरी बहिनके बाप रे बाप। हँ। आँय, सुतबै लाइटके कोन जरूरी छै? आइ हाय, चाय लऽ के एलहुँ? चाय तऽ लऽ कऽ एलहुँ, आ कटनी शुरू नहि केलही? लाउ लाउ लाउ, बिस्कुट के डब्बा दियौ तऽ जल्दी लाउ। लिया डार्लिंग, लिया। की चाय कहली? ढारू, बिस्कुट के डब्बा लाउ। हेलो तोरी बहिनके सबटा गहुम तऽ ओहिना लागल छै। हैं, तऽ ई सब सुतले छलै कि कटनी शुरू नहि केलकै? रे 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 चुनालाल, आँय, रे सुतले छलियै, गहुम कटनी नहि केलही? जाके नहि देखलियै? अरे हाथ लगा देने छियै, हाथ लगा देने छियै। आँय, या देखियौ, देखियौ अहाँ, ई जे देखै छियै ई गहूँम कटल नहि छै। आँय, ई गहूँम कटल नहि छै, देखै छियै, देखै छियै, कटलै कि नहि कटलै? अरे हे, ई तऽ पाँचो धूर नहि कटल ही रे। आँय, बस एक पुली कटल ही, एहिमे थाकि गेलही रे। हमसब लोक छियै, कोनो रीपर मशीन नहि छै कि धर धरा के काटि दियै। आँय, आ ये जान बचा के नहि कटनी करबै। ए संतोष के चाचा, हमरा बड़ी जोर से भूख लागल हब, कहियो ना खाना उना लेके अइतै। भूख लागल ये? हाँ। अच्छा रुकि जाओ, हम कहै छियै, कहै छियै मालिक। मालिक। हाँ। कहलहुँ कि हमरा कनिया के भूख लागि गेलै, नाश्ता के व्यवस्था करू ने जल्दी से, नाश्ता करवा देबै अपना कनिया के तब ने काटै में सकतै। ए रे, एके मुँहे कते बजने छा, चाह पीबते छा ना रे, गहुम काट ना, जलखैयो आबिए जेतै। देखियौ मालिक, हे नया नवेली हमर कनिया छै, फोकगर शरीर छै, अगर जे बेसी लोड देबै तऽ चहकि जेतै ने यौ। आँय, भूखे प्यासे चाहै नहि छी अपना कनिया के हम एहि गहूँम कटवाबी, बुझलियै? ओनाहितो देखै छियै ब्यूटी में चूटी नहि लागै दै छियै हम कहियो। डार्लिंग, लिपस्टिक सूख गया। लिपस्टिक सूख गया? अच्छा चाय पियो, पहले चाय पियो, तकर बाद हम पोछि देंगे गमछा लऽ के ठोर के, आ फेर से लेप चढ़ा देंगे लेप। कहलियो बौआ रे बौआ, कहलियो जे आइ हमर गहूम कटि जेतै ना? यौ अहाँ घबराइ कथी लए छी यौ? यौ गहूम तऽ देखियौ 10 मिनट के अंदर में अहाँके कटि, अहाँ तखनी से बैठले छियै, नाश्ता लेल नहि गेलियै अहाँ? यौ जाउ ने यौ, नाश्ता नेने आउ ने। कने थाकि गेल छी रौ। उठू ने, उठू ने, थाकि गेलियै। आइ यौ कनि अहाँ घर पर से खेती पर आ खेती पर से घर पर जाइ छियै, इएह मे थाकि जाइ छियै। आ तऽ हमर जाबे सबके अबै हाँसू छी- चलै तऽ हमसब आ तऽ थाकबे जाबे नहि जल्दी अबै करै। छी तबे आधा काटि दही। अहाँ नहि घबराउ, अहाँ नहि घबराउ, हमरा बुझाइ अहाँ सोचि देबै हम एके दिनमे। हे भगवान, कहुना कऽ कऽ हमर गहूम कटि जाय, जे कोढ़िया जनसँ हमरा छुटकारा भेट जाय। एते परेशान कोनो जन नहि केने छल जते कोढ़िया जन कऽ रहल अइ। हम लगाबै छियौ लिपस्टिक, हिलै छै पूरा डिस्ट्रिक्ट, जिला टॉप लागै छै गे, जिला टॉप लागै छै, कमरिया कमरिया। की भेल? ओहो आहि किया करै छी? आइ की होइया? कमर में दर्द होइया। ओ कमर में दर्द होइया? हाँ। अरे यहाँ पलटू पलटू, अहाँ अखनते हम कमर पर अहाँके चढ़ि दै छी। आहा हा हा, ये आ, आ। केहन बुझाइया? ये बड नीक लागैया। बड़ नीक लागैया? हाँ। आहा हा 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 हा, पूरा देह के खुनि दै छी अहाँ। हाँ, बढ़िया से दबाओ। हाँ हाँ ये बड़ा सुकून मिल रहल है। अरे गहूम कटे या नहीं कटे ओहि लए कोनो टेंशन नहीं, आइ रुइये के दुइये भऽ जेतै। अरे तोरी बे आँय कह, हम परेशान छी नाश्ता आनऽमे चाय आनऽमे, आ ई जे छै बहुके देह खुनि रहल अछि, चढ़ि कऽ देह खुनि रहल अछि। रे रे देखो देखो, हाय हाय, तोरा की करबाक छौ? गहूम कटबाक छौ कि नहि कटबाक छौ से हमरा कहि दे। औ बा, एते ऊंचा आवाज में हमरा पर बाजबै यौ? हैं हे, ऊंचा आवाज में तऽ हम अपन बाप के बाते नहि बर्दाश्त करै छलियै, अहाँके मलकाबा भऽ कऽ हम अहाँके बात बर्दाश्त करब? अहाँके बात गहूम उठ उठ, नहि गहूम काट, नहि काटे के, चल चल। आइ चल समट। आइ नहि कटबिही? नहि, हम नहि। जो जो। नहि जो काट। हम दोसरे से कटा ले, भाग निकल। अरे जाइए रहल छी। हाँ, जाइए जो। रहल छी। कहलकै जही। चल गे बेटी चल, सवेरे सकाल खा के अब पूरा बोझा पचकन जो ला के बांध। जो दोसरे जन से कटा ले। कहलियन गेहूं कटा गेलनि? की कटेतै कनिया, जाहिठाम एहन कोढ़िया जन रहतै तकर गहूम कटेतै? कनिया जे जे कहलकै से से एकर एकर सभटा शर्त मानलियै। भिन्न सरसँ एलैए, हँ तऽ कहलकै कि पहिने जे छै से चाह आनि कऽ दिअ तखन हम काज शुरू करब। गेलहुँ हँ, घर पर कोनो व्यवस्था नहि छल, चौक पर जाकऽ 15 रुपैए कपके हिसाबसँ हँ 3 कप 4 कप चाह लेलहुँ जे मनसँ पीतै आ कटनी करतै। हँ, चाह लऽ कऽ जखन जाय लगलहुँ तऽ कहलक जल्दीसँ नाश्ता लऽ कऽ आउ। तऽ कनिया घर पर गेलहुँ, कोनो व्यवस्था गैसके व्यवस्था नहि छल, अपनेसँ चूल्हा जोड़लहुँ आ चूल्हा जोड़लाके बाद जेना तेना रोटी बनेलहुँ, तरकारी बनेलहुँ, चटनी बनेलहुँ आ लऽ कऽ एलियै। एहिठाम जे एला कनिया, की कहिया, देखै छियै किछु नहि कटने छै। एहिठाम कनिया सुतल छलैया। हँ, एहि मर्दबा जे छै चुनालाल, ओकर देह जतै छलै, देह जतै छलै। कनिया कहलियै जे तामसमे कि है इएह सब हेबाक चाही, एखन तक खेत नहि कटलै। हँ, आ कि पान पना गेलै। यौ, अखन तो कहै छी अहाँके गहूम नहि काटब, अहाँ की कऽ लेबै हमरा? है तऽ जो ना, जो ना, तोरा टोकै छियौ, जो। किया एतऽ ई रहबै? दुनू प्राणी काटतन केना? एक नंबर के कोरबा कोरनिया है। इहे छथिन जकरा दुनू प्राणी के बोला के लेलखिन है गेहूं काटे ला, न तऽ भरि गाँव में कोई नहीं एकरा सबके बोला के ले जाइ छै। कहलियै कनिया हम तऽ फँसि गेल छी, बुझला, हाथ जोड़ै छियै, कहुना हमर गहूँम काटि दऽ, पूँजी लगेने छी। देखत हम गेहूं काटि देबन मगर अधिया पर काटबन। तो सबटा कहबहक तऽ सबटा लऽ जइहा, हँ, लेकिन खेतमे बर्बाद नहि होइ। जेना कहबहक हम तैयार छियै, लेकिन कमसँ कम काटि दऽ। अरे भाई, ई सब जा रहल है काटे के लेल गहूम। हटू तऽ ये, हटू तऽ, चलू तऽ। एकरा दुनू माय बेटी के गट्टा अमैत के हटा छी। हाय हाय, पकड़ त गे बेटी, हाय कोरबा कोर, हमरा बेटी के हाथ लगाबे। आई में के आई में के गहूम काटब? गहूम के काटे ले ई खेती हाय, हमर गहूम के काटे ले? मालिक कहलकै त कोटे छी हाय। अपने सब मालिक बाबा फक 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 फक। मालिक बाबा बचतै। बुझहक बुझहक, एहि सार कोढ़िया के नहि अपने कटलकै नहि दोसर के काटल काटल दै छै आ गेलै मारि के। हे, एहि खेत में हाथ नहि लगा सकै छियै, ई खेत हम छेकने छियै, एहिमे नहि काटे देब अहाँके, चाहे जे भऽ जाय, लहास गिरा देबै जे काटतै तकरा। अहाँके बाबू के खेत आ बाप अहाँके गेहूं बाप केना खाद पानी हाय पटेने है? हाय, हम छेकने छियै, हम छेकने छियै। कहै तकरा हुक नहि तकरा फूक हे हे मारी। हे, हाँ। कथी के छकने छी रे? कथी के छकने छी? कथी के? आँय? हम नहि गहूम काटबै तऽ हम ककरो काटे नहि देबै। अरे हम ककरो ककरो काटे नहि नहि देबै, देबै। यहाँ सब चाहे पटक जे हेतै। पटक के मारब दुनू सार के प्राणी। फट्ठा आइ। मारबै, मारबै, ककरे मारबै। आ लो भाई, आबै छै। हाय, लो हाय हाय। छोड़बै ने हम, आइ, छोड़बै नहि। हाय। हाय, हाँ, एहिमे केना गहूम नहि ना काटबै। हम मारबै, केना मारबै? मारतै तऽ काका दुनू प्राणी के हाय। कोरिया कोरिया ना मार दे बेटी, मार मार। मार के मगी। मगी के छोड़। जाय। हाय हाय जाय लगतै। हाय। सीधा कथी? हाय हाय। मार दे बेटी, मार। हाय, हाय, एहिमे ककरो काटे नहि देबै। अरे हम नहि काटि सकै छी तोरा गहूम, हम ककरो काटे नहि देबै। किया ने ककरो नहि पकड़ काटबै। एकरा छौड़ा मारि देबै हम। दूरी पकड़ रे, बाजर खसा कथी बुझेले? गेहूं कट, गेहूं कट, कथी बुझेले? मार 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 मार। ले मगी। बाजर खसबा खसबी एहि लऽ कऽ गे खेत दफा लैया काटे में सकैया ने। आँय? देखी तऽ बुढ़बा के मार के केना कऽ देलकै। नहीं तऽ काट के बेटी काट, निचान से बैठ आ हम दुनू माय बेटी काटि दै छी आ के अबै छै? ई सब जबरदस्ती छै ना? जबरदस्ती नहि है तऽ तू काटो काटो, जे हेतै देखल जेतै। अरे बा, आब अगला बेर से खेती नहि करब। हैं? पड़ले रहि जेतै तऽ पड़ले रहि जेतै। यौ दर्शक बन्धु, अपने सब की देखै छियै? की देखै छियै? जँ कुबा रहए, ताकत रहए खेती करऽके आ कटनी करऽके, तखने पूँजी लगा कऽ कोनो फसल करब। आ जँ कुबा नहि रहए, हँ, ताकत नहि रहए, क्षमता नहि रहए, तऽ कोनो फसल नहि करब जनके भरोसे। देख लेलियै ने, देख लेलियै ने तमाशा। एहि लऽ कऽ कहै छी, अहूँ सब समझ सतर्क भऽ जाउ, आ नहि तऽ जे दशा हमर भेल हँ से अहूँ सबके भऽ सकैए, अहूँ सबके भऽ सकैए। ताहि लऽ कऽ सतर्क रहू।